अरे 60 रुपये किलो भिंडी करैला। ए भिंडी लेबै? अरे 60 रुपये किलो भिंडी करैला, मर्दा बासिर के दिल में रहै छै मैला। अरे मौगी सब करै छै कमानी, मर्दबा खाली करै छै फुटानी। मौगी सब करै छै कमानी, मर्दबा खाली करै छै फुटानी। हे भगवान, जहिया हम कुमार रहियै तऽ कते नीक भोला बाबा के हम 16 गो सोमवारी केलहुँ कि सत फिट्टा हमरा दुल्हा मिलत। लेकिन केहनो टुबा भुटबा दुल्हा हमरा मिल गेल 9 टा के, से हमरा खुद कमाए पड़े है, घर दुआर देखे ला। ये साग सब्जी ले जेबै, ये लिया लिया साग सब्जी। ये सब्जी वाली, 1 किलो करैला, 1 किलो भिंडी दियो त। भिंडी करे लेबही गे? हाँ। अच्छा, ठीक छै, धरान दऽ रखा तऽ। आइ की कहै छी, कते रौद छै आ से घुमि घुमि कऽ बेचऽ पड़े है। ले भिंडी करला, कते कते लेबही? 1 किलो भिंडी आ 1 किलो करैला लेबे। नगदी बुआ मिलतौ? नहीं, हमर घर लाते न विदेश से तब दे। की कहलही? हमर घर लाते विदेश से तब। तोहर घर वाला विदेश ह? हाँ। आ तोरा 9 महीना के पेट ह? गई दैया, कैसन बात कर? अभी हमर घर लाता गेबे कले 9 महीना से पहिले। 9 महीना से पहिले? हाँ। मर्दबा रह विदेश में, इएह टा के कोहा लऽ कऽ तो घूमै छै, किछु हमरा समझ ये नहीं अहाँ आबै है। सब्जी देबै कि हमर पेट नगदी नहीं? लेबी कि उधारी? विदेश से तोर सियान तू पैसा तब तू देबी? हाँ। आ अभी लेकिन हमरा हाथे उधारी पैसा। लेबी? हाँ। हमरा पास उधारी पुधारी देला नहीं छै। एक तऽ अते रौद में घुमि घुमि के हम बेचे छियै आ ऊपर से उधारी लगाओ तऽ कहाँ से पेट पूजी चलतै? ये तऽ कैला आबै छी गाँव में लेकर सब्जी, उधारी नहीं देबै, रोज नगदी अहाँ से लिखे। और नहीं तऽ की गे, कही तऽ। हम तऽ जाइ छी पैकारी से लै ले तऽ की हमरा उधारी दै छै? नहीं ना, नगदी लै पड़ै छै। तऽ तहिना हम नगदी बेचबै तब ने नगदी हम खरीदबै बाजार में सब्जी आ तब ने घुमि घुमि के बेचबै। अहाँके तऽ पैसा लेकिन एगो बात गे। हाँ, कथी? हमरा बात समझ में नहीं अबै। हाँ, मनसा सब रहै छै विदेश में 10 10 12 12 साल आ मौगी सबके साले साले धिया पुता केना होइ छै? एगो गाँव में देखने रहियो, पछुआ टोला पर। एगो मौगी के घर वाला 12 साल से विदेश रहै आ मौगी साले साले धब धब बच्चा दै। ऐसन केना बिना सिया के होतै? केना बच्चा दे उ आँय? एकर मतलब ये भतरवा रखने होतै। ई बात तऽ फंसा सहिए कऽ। कहै छी अहाँ। से तऽ कमैनी खेतै घर वाला के आ फुटानी करतै दूसरा पर में, आँय? तऽ ओहे अहाँ हमरा समझै केहन छी? केहन मौगी भऽ जाइ छै, कोन ठीक है? तू हम खेलाइ रे होबे गै कहीं। दैया, ऐसन बात नहीं है, हमरा घर वाला वाला बच्चा है। उधारी नहीं देबो। है, दियौ ना। घर वाला वाला रहो चाहे ये वाला रहो, हमरा कोन मतलब आ जानो। देखो, तोहर चावल से आ छोड़ा जान ई। तू लेके हमरा नहीं तऽ माथा गरम है, कते रौद जाइ छी घर हमरा पर। 1 किलो दे दू तऽ जाम उतार लिअ। उधारी हम नहीं देबो एको गो, साफ बात बुझले। आ वैसे भी भोरे से हम बौआ खिचियाइ छी, भूख तुख लागल, जाइ छी घर पर, देखबै खाना पीना बनौने है हमर सैक नहि बनौने है खाइ के। रुक रुक, माथा पे कनी हमरा गै दैया, केते उठा दे। उठल छियै, दे दीते 1 किलो तऽ की है? हमरा नहीं दै के है, उधारी नहीं बेचे के है। ले चलो छी, हम कहले तू लेबे बुझा। ए साग सब्जी ले जा जेबै। कहुना कर बिकाइ सब। 100 सब्जी वाली वाली छै, एकरा ले एखन ऐठल कोई नहीं। बाप रे, बोली जब बोले छला, मन तऽ करै छला से कोई सब्जी नहीं लेबी, धोछिया नहीं तन। ये कहाँ गेलू? कनी से छिटा उतारू ना गई। ये सुनै छियै, मन सब फेर बुझा घर में नहि छै। आह, बाहो बा, देखै छ? आय, ये कहाँ गेलू? ये आय, ये घर में सुतल तो नहीं है। ये सुनै के दाई के घरों में नहीं छै। खाना पीना बनै नहीं कथी कि नहि बुझ? चूल्हा कल्हा ओहने पड़ल छै। ओ यानी कि खाना पीना मनसा नहि बनेल हँ आ हम नौरी नहि लिए कऽ बाहर से खटके तऽ आब घरेमे खटिए, खाना पीना बनैयै आ देबै बना कऽ खाइ ला। मुँहमे हम घा कऽ देबै, मनसाके मुँहमे हम घा कऽ देबै। घर खटू, बाहर खटू, कथी छी हम? आ ई खाना पीना नहि बनायत, घरोके काम नहि करत, बाहरके काम नहि होइए क्या तऽ आखिर घरमे जनै हा तऽ गेल ह, तऽ गेल ह कतऽ? जतऽ आइ मिलो नहि हम डंगा देली, नहि हम बड़का मारि कर लेली तऽ फेर कथी ला मनसा रहबे करते? वएह रहते कि हमही रहबै? रोक मनसा, आबऽ दे कनी हमरा। देखही देखही, एक्का से हम लऽ लेलियो। हाँ। लऽ एका लेलियो। छुपा के रखने छला तें दुआरे ने। आहा मंगला। बहुत चलाक है ई। रे चलाक ओनाहिते ने बनलियै, तोरा की बुझाइ छौ? आइ जे जीतते तऽ अरे सामने की मौगी हेतै? करै छै कमानी आ मर्दाबा करै छै फुटानी। देखै तऽ छी बात ओनाहिते सही चल हो। बिन चलाके से होइ छै रे। बहुत तऽ तोरा नाही तोरा नहीं किस्मत तऽ भगवान सबके दे। अरे किस्मत टांग उठेने छै। फुटानी, एकर बहु करे है कमाइनी। चल, अरे चल, चल। किस्मत हो बलमान त गधा हो पहलवान। सही बात छै। फेक फेक। चल फेक पति फेक। आ ले गुलाम ले। पान। लाल पान के गुलाम छौ। ले तोरे बढ़ि गेलो ले। कहलियो आय आइ जे जीतबी ही तऽ कथी सामने होते तऽ चार तारी चलते कि नहि? अरे दू कठिया तारी चलते, तू किया चिंता करे छे? हाँ। अले चिड़िया के गुलाम। चिड़िया के गुलाम। हाँ, हाँ। ले चौआ। आ या बाबा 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 कट्टी बा बदर खसुआ भरि दिन तास तास खेबै। भाई रे तास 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 खेबै। ओना डाँर तोड़ दे छोड़ भाई बाबू मिया भाई। बाप रे बाबा बाबा कट्टी बा मौगी सनेक तने भाग अपना सब अरे मौगी भाई, हमर के भाई अहाँ सब क्यों निर्लज्ज बेलज्ज पति था कहि के तन अपने मौगी कहाँ से चल ले से नहीं आय बुझा। कत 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 जबा? आ देख। आँय? देख सियान लगबौ तोहर। हमर सिया? हाँ। आँय कथी कहै छियै? आँय कथी करै छलियै? आ तास खेलै छलियै। तास खेलै छलियै? हाँ। कैला घर पे खाना के तोहर बाप बनेता? अहाँ आबि गेलियै ना तऽ इएह बना लेबै ने। हम बाहरो कमा के दिअ आ घरो में खतिया कथी छी हम? कथी ना रहिए न लोक सब घर बाहर तक खटु। हे लोक देखते ओए सारा दुआ सब के ना है काय बहु ने धिया पेट लगा छी नहीं आगे नाच ना पीछे पा घास बिना नाच के कूदा गधा से उ सब। आय देखियो आहा से बात नहीं छै। आहा कनिए काल तऽ भेलै एला। कनिए काल थकुस त देबा घरे चूल्हा कल हो नहीं त बसिए पड़ल जहिना हम छोड़ के गेल से तहिना अत भर दिन हम खट के तवा भकाइली। अब हम खाइब ना, आराम नहीं करब, अब जाके हम चूल्हा फूकूगा। बड अहाँके भऽ गेल, बड भऽ गेल। देख मौगी हमरा मारै छै तऽ हम सोझे रुसि रहबौ अखन। हाँ? रुसि रहबौ अखन। तो रुसि जे रहबा तऽ केकर की बिगड़ जेतै? केकर की बिगड़ जेतै? केकर केकर की बिगड़तै? हाँ? देखा दियौ। देखा दे। देखा दियौ अखन। अरे देखा दे। रह रह तू यहाँ घर में। हाँ, हम जाइ छियै। छियौ। छियै, रह। जो जो। रहिया दोसरा तैं लऽ के रहिया। रहि हम ना जाइ भाई, ओते ओना तोरा रह, तोरा रहले बिना रहले कोनो फर्के नहि छै। हाँ तऽ रही है। जब अपने कमा के खाइ छी तोरा रहना और नहीं रहना के कोन मतलब छै? हाँ तो तऽ भागि जो। अब जाइ छियौ ना खुला आजादी खाइ है। हाँ हाँ रहबै जो। हाँ। खेबे खुला आजादी बजर खसुआ कर कुत्ता कहि के। दोस्त। हाँ दोस्त। कते बढ़िया रहै छलियै जब तीन गोरा रहै छलियै, खाइ पियै छलियै एक साथे, जुआ उआ खेलैत रहै छलियै आ से चूना लाल के मारि के भगा देलकै ओकर कनिया। नीक नहि केलकै लेकिन। से बात तऽ ठीके कहै छी। चूना लाल रहै छलै तऽ जखनी मन तखनी तास लऽ के चलि जाइ छलियै, मजरेटी जमा दै छलियै जहाँ मर्जी तहाँ। हँ। लेकिन ओकर कनिया ठीक नहि केलकै ओकरा साथ, बुझलिही? आ तेहन ओ चूना लाल तामस पिता गोस्सा वाला है हाँ। जे मत पूछ। ओकरा मारलके हन ओकर बहू। हाँ। ओ देखिए चूना लाल तेहन ने काम करते, तेहन ने काज करते, देखिए मौगी के एक ने एक दिन भोगते पड़ते। आ नहीं भोगत लक तऽ तू हमरा नाम पर कुत्ता पोसि दी। मौगी हमरा मारि के भगा देलक। आय ई की बुझलक मर्दबा के कोई वैल्यू नहीं। आइ देखा देबै ओकरा आँखि के सामने। आइ सौतीन के नहीं बैठा देबै तऽ फेर कहत हमरा। आँय चलू अहाँके कोनो चीज के घबराय के कोई टेंशन नहीं छै। आँय अरे चिंता काहे करते हैं? एगो बात बताओ कि आप दिन में खाते हैं तो की रात में नहीं खाते हैं? से तो खाइ छियै रातो के। तो पर फिर एगो बहू है तो क्या हो गया? अरे दूसरा बहू हम रखेंगे। अरे कोनो चीज के चिंता नहीं होगा। अरे आप रहिएगा रानी आ हम रहेंगे राजा, समझे कि नहीं? हाँ। आ उसको बनाएंगे नानी। क्या? अया आ, त हमरा कहीं घर से नहीं ना भगेता? ना अहाँ के किया घर से भगायत? अरे ढीठ गरा के ओतऽ रहै के छै आ कोनो चीज बाजत तऽ यहाँ लपटि के धऽ लेब। हमरा तऽ डर लागे है कहीं मारे तार ने। ए मारते तऽ गट्टा यहाँ की करब मचोड़ि के आ सोझे चूल्हा में झोंकि दै के है। हाँ ठीक छै। बुझलहुँ? हाँ। आ कुछो और आगे कहतै तऽ हम छेबे छी अहाँ के पीठ पर। हाँ तब तऽ ठीक छै। दोस्त। हाँ दोस्त। अरे एकाएक किया फोन कऽ के बदल के चूना लाल के कनिया? चल पूछे छी ना की बात है नहीं है। कहाँ गेलो ये? मंगल बाबू मंगला बाबू आबि गेलियै। की बात भौजी? कहली की बात किया फोन कऽ के हमरा सबके बजेली? हम बैठू ना। एहि दुआरे बजेलहुँ हन कि अहाँके दोस्त के ना झगड़ा लड़ाई के लिए मारले पीटलियै। से मन सब पता नहीं कहाँ गेल है नहीं गेल है, तखन तऽ घुरि के नहीं आयल है। और मारियौ ना आँय? हमरा चिंता अरे भऽ से रहल। केहनो रहे फुटलो पान भांगल रहे ना टेढ़ो रहे ना आतरो बातरो रहे त स्या स्या होई भेलै। हैं आ मर्द के अहाँ वैल्यू नहि केलिए आ धाय धाय ओकरा मारे पीटे लगलिए हैं यहाँ बात के हमरा टेंशन मरल होइया। के पीटल के तऽ की मिललै एकरा? कहाँ ओहे गेलै ना। नहीं गेलै टेंशन कहीं के कुछ सिवाय नहीं कुछ मिलल। कहीं कुछ कह नहीं ले हम आते बात के टेंशन भऽ रहल है अहाँ सब ने देखलियै हम सब की जाने गेले अहाँ के सामने में देखलिए हम सब ओनी भागि गेले उ केनी गेले नहीं गेले हमरा सबके खुदे टेंशन भऽ रहल है धीरे धीरे प्यार को बढ़ाना है देखिए। तोरा से घर आना है साल में दूगो बच्चा जन्माना है आ तोरा मंगरुआ, से घर तोरा की कहने रहियो हम की कहने रहियो है। कि अगर देखी है एहन काम करतो चुनालाल तू देखिए जोकर बहू के पछतावा होते देखली केलकै ने केलकै ने ये हमार आंगन भेल ये हम की देख रहल छी हम की के छै ई दू के आना के रूम भेल देखै छियै हाँ अरे दू हन्ना के चार हन्ना के के छै मौगी के छै गे तोहर सौतीन छौ हम ओकरा साथे बियाह केलियै हमर सब बियाह कऽ लेली हाँ बियाह बियाह कऽ केलियै लेलियै? हाँ अरे तोरी बे इतने गो के मौगी एक एक फी एक बित्ता के मौगी से बियाह कऽ लेलकै से तऽ अरे जोड़ी एक रे नंबर मंगला है दुनू के। हाँ। रे आई दुआरे एकरा साथे बियाह केलियै की देखी एकरा और हमरा में देखी जोड़ी कते परफेक्ट से बात अब तू ठीके कहै छै चुनालाल आ ई मौगी बात जे हम- छाटि ले धकरी हाँ, हाँ। आ मर्दाबा छलै लकड़ी साला के मोजरे ने मौगी दै छै। मोजर तऽ मोजर आ मारै छलो आ ई मौगी तऽ प्यार करतो तोरा से प्यार करबै ना यार साल में- हमरा रहते हुए अहाँ दोसर बियाह केना कर सकै छियै अरे को केना नहि सकै छियै देखै नहि छी केलियै से आँय, एकरो गर्दन में माला देखिए हमरो गर्दन में माला देखिए हे भगवान की बाजि रहल छियै अगर अहाँ दोसर बियाह के एकरा लेलियै या तऽ एकरा रहते हुए हम केना घर में रहबै अरे केना अहाँके रहबै एकरा से की मतलब है आँय? हाँ, अहाँके आब घर कोन वाला से की मतलब? मतलब है अहाँ तऽ मारै छियै मर्द के कोनो वैल्यूए नहि है आँय? अरे मारे छलियै घर आबै छलियै सही ला ना कि कमाई खटारे छलै हम काम करतै तऽ घर बाय कमा के अहाँ खिबै छै तऽ के मतलब मर्दावा मर्द के अहाँ मर्दावा मारबै? होता है हाँ? मर्दावा के ऊपर हाथ उठाइएगा लाठी चलाइएगा हाँ। हाँ? कितना बड़का बेइज्जती होता है मर्दावा की तुमको पता है हाँ? अरे रात के एकर घर वाला रहे दिन के तोहर हे बस भगवान। सकल देखे के लिए। नहीं गोर लगे छी अहाँके हम जहाँ से एकरा लऽ लिअ वहाँ दया बहिन अहाँके हाथ में हाथ जोड़ै छी हाथ जोड़ै छी माफी मांगै छी जे भी गलती भेल से हमरा माफ कर दे लेकिन एकरा पठा दिअ ए अगर अहाँ जे रहबै तऽ हमर जिंदगी बर्बाद भऽ जायत एतेक अहाँ सोचतियै तऽ ओना नहि करतियै हम भगवान जगती मानबै हाँ। गोर लगे छी गोर लगे छी अहाँके भगा दू एकरा आय दोस्त हाँ। आब देखी मौगी के केना घर वाला के चरण में गिर गिरा रहल है गिर हाँ, के देखी हाँ? ना। पहिले नहीं सोचलक जे हेल हेल मारे लगी मर्दनिया नहीं हाँ। सबके कुटने तऽ रहै छलै गाँव घर में जा कनी सब्जी बेचे के घर वाला के कोनो वैल्यू जा गाय मौगी ये तू किया हमरा प्यार पकड़ के गिरा देला अरे हम कहाँ गिरौली गए अखनी हमरा सामने में अहाँ पटकि देलियै तऽ गिर धो छी जो हम भाग ना तू हमर सिया से हाय, धो ले। किया धो लिया किया ना। रे? हम जा नहि सकै छियै घर से हाँ नहीं जाओ बिल्कुल नहीं जाओ एकर घर वाली एकर घर वाली हम छियै तू ठीक है नहीं ए, हम छियै एकर घरवाली तू ना हाँ आइने अब बे- सुन लीही बेटा जनम अब गे सुन। लगला के लकड़ी चुकैबोगे बढ़िया गोर के लगै लगा छी कान पकड़ के हम उठ बैठ कर ले छी लेकिन एकरा पठा दियो नहीं राखू एकरा एकरा रहते हुए हम नहीं रह सकै छी मौगी एकदम डिम्पर लाइज भऽ गेलै हे हे हमरा बुझाइ है आब एहन काज नहि करतै हे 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 यौ पठा दियो ना कैला हमरा छाती पर दाल दऽ छी अहाँ जतऽ चलाबै छी है, कोनो गुड्डा गुड्डी के खेल है घुमा अरे दियौ। शादी बियाह करे के त कथी लागे ते घूमे ला धिया पुता नहीं त ढूंढ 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 मुन करते अगना में मंगला बुआ केहन बात कहै छी अरे अहाँ जानै छियै सब दिन यहाँ साल बड खराब होइ है हम नहि रहबै सौ दिन तर में मरि जब जाब अहाँ के पता छै त कथी ला झगड़ा केलियै जा। क्या हंसे लगे इस पर? जा देखी हमर जान जाइ अहाँ हँसै छियै हंसबै नहि तऽ कानबै आखिर बात की भेलै जे किया हंसे खुशी के मारे हंस रहल अरे यहाँ की किया करबै? कानै छी आँय, अहाँ नहि कानू कानू तऽ की करू आ दोसर बियाह के लऽ कऽ घरमे चलि कानबो नहि करू अरे- कम से कम कानू तऽ दू हमरा अरे बियाह नहि केलियै हन हाँ? हाँ बियाह नहि अहाँके चिढ़ाबै के चलते हम एकरा से झूठ फंसा कर बाजि के एकरा पैसा दऽ कऽ आ तकर बाद कहलियै चलू हमरा बियाह के नाटक कऽ कऽ अपना कनिया लग चली अरे से बियाह नहि केलियै आ नहि जा भौजी हे बचलू भगवान। बचलू वहाँ लहरिया सराय टावर पर चाय बनबै है अकरे ओतऽ ओहि जाहि दिन अहाँ मारलियै ओहि दिन अकरे ओतऽ जाके रहि गेलियै आ ओकरे ओतऽ खाइ पियै छलियै अब अहाँ जे एकर से छोड़ देन है हाँ बेचारी के स्या छोड़ तोरा देने बियाह करबै से नहीं त कहै छै राखि ले राखि ले न त भगलिए भगलिए नहीं, नहीं। हमर से अहाँ नजर रहत वहाँ रखब तो रख लुआ। एकरा बच्चा है से कानैत हेतै। ओ धिया पुता है सही में यार। कए गो धिया पुता है? तीन गो है, तीन गो है। तीन गो धिया पुता? हाँ। हमर से अगर बियाह नहीं अहाँ केली। देखे से तो नहीं लागे कि तीन गो धिया पुता है, होते इतने है, के। है। हाँ? ये मंगला बुआ जे भेले से भेले, जा बेचारे के छोरा बेटा और पर में जा। कता पर है? लहरिया सा टावर पर के है मोगी? हाँ हाँ। हमरा आनि के बेइज्जती करै छी ने। नहीं नहीं। माफी मांगे छी, गोर पकड़ के माफी मांगे छी। पैसा दऽ देलियै एकर किराया भाड़ा? आय हाँ, देने जेते पर छियै। बैठ के ने छलही? जे देने छी, देलू नहीं अच्छा। है। चल मोगी चल। हाँ, चल जा, मंगला, हे। चल। हे, लेकिन दुकान पर जा तो दू कप हमरा चाय पिया दे। जाके डिम्परलाइज भेलै हमर कनिया। अरे डिमरलाइज होइए। डिमरलाइज होय रे, डिमरलाइज। उएह जे भेलै। डिमरलाइज। इंग्लिश नहीं बाजे आबे त नहीं बाजे। सुधार देलहुँ अहाँके कनिया के, बुझलहुँ? हाँ, तें सुधैरो दू गेलै। कप चाय पिएबे ने दुनू गोटा के? हाँ, चलू ने। अपना दूध के। कहियो अपना दूध के, कहीं चाय भेलै दूध। अरे उहे भेलै। गाय के दूध छै। उहे गाय के भेलै, चल चल। बढ़िया के लिए जब भेज देली आब बेचारी। नहि ने मारबै हमरा। अगर जे फेर मारबै लाठी लके तऽ समझ लिअ हम फेर जाके आर हकीकत के बियाह कइए। नहीं नहीं नहीं। एहि बेर तऽ हम झूठो के बियाह कऽ के आयल एहन छलहुँ। गलती नहीं करबे, फेकू ना अब माला पा। हाँ, जाउ जाउ, आब बढ़िया जकाँ जे जे कहब हम से से करे पड़त अहाँके। चल, चाय बना के लके आओ। जा। अच्छा। जाउ। चलै छी। अहाँ सब की टुकुर टुकुर मुँह ताकै छियै? देखलियै हमर कनिया केना सीधा भेलै? आँय आइयो, एक रत्ती मर्दाबा की नॉर्मल भऽ जाइ है, मौगी तऽ जेना लागे मर्दाबा के कपारे पर चढ़ि जाइ। आँय, आ सोझे कपार पर चढ़ि के जेना लागत कि पिटा दिए एकरा। आइयो, मर्दाबा के जे बेरी बेरी मारबै तऽ ओ मर्दाबा की करत? इएह काज नहि करत? आँय, अहाँके छोड़ि के दोसर बियाह कैये लेतै ने यौ? यौ सरकार, जब सीधा उंगली से नहीं घी निकले तो उंगली के टेढ़ कऽ दियौ, फटाक सन अपने निकलि जाइ। आँय, आइ देखलियै, हम झूठ फूस के बियाह कऽ के एलियै तऽ देखलियै हमर कनिया केना हे मानि जाउ मानि जाउ, कोन काम कऽ लेलहुँ अहाँ, से सब करऽ लगलै। आँय, ताहि दुआरे अपने सबके कहै छी, अहूँ सब अपना अपना सैके नहि मारबै पिटबै, नहि तऽ एनाहिते अहूँ सबके सैं करत, छोड़ि के चलि जायत अहाँके आ दोसर बियाह कऽ के लऽ के चलि आयत, लैत रहि जायत।